नमस्कार, हम रामलाल। बिहार पंचायत चुनाव 2021 के संपूर्ण उम्मीदवार का प्रणाम करै छी। अहाँ सब उम्मीदवार अपन अपन क्षेत्र में हमरा से प्रचार प्रसार कराबी और अपन जीत सुनिश्चित करी। संपर्क नंबर 95 70 10 32 54, 95 70 1 0 3 2 5 4। चल न लड़का। आप कतेक दूर ये? सतोसर बाबा बहुत नजदीक चलि आयल छै, बुझली? ये तखन से एते दूर से चलबैत अबै छियै, एकोटा मंदिर नहि देखलियै। आब कते दूर? भगवान के भक्ति करे ले जाइ छै तऽ दुख होइ छै, तब ने फल पाबै छै। आ भूख लागि गेल। भूख नहि, अखनी खाना पीना नहि हेतौ। बाबा धाम जे लोग जाइ छै 7 7 दिन ओहिना रना बना बौआइत जे जाइ छै तऽ मनसा पूरा होइ छै ने। एहि मंदिर मे सतोसर बाबा के एते ताकत छै, आ 10 साल भेलो बियाह करला, धिया पुता भेलो नहि? ओकरा लग जेबही आ गोता जखनी लगेली, तखनी धैले धैले बेटा हेतौ। चल। गे दिया, गे दिया। अहाँके जे छै, ई बाबा साक्षात प्रगट बाबा छै, बुझली ने? गे दिया, गे दिया, साचे? साँचे नहि तऽ झूठे, सब चीजमे साँचे। ये तब बौआ होतै? बौआ नहि हेतै, महग पहलमान बौआ हेतै। के दिया, के दिया, ये तो चालू न जल्दी। चल। बाप आ रे। सुन। हाँ ये। ओहिठिना जी, हाँ। हाँ हाँ पंडित जी हेतै। हाँ हाँ ओकरा पैर पर मुड़ी रगड़ियो, बुझली? से कैला ये? पंडित जी छै ने। हाँ हाँ हमहूँ रगड़बै। गोर मुड़ी केला रगड़बै? अरे, गोता लगबऽ पड़तै गोता, तब ने लगेतै उ तोरा पेट में खोता। हाँ ये, तब बौआ होतै? बौआ नहि, दैयो हेतौ। हाँ, चलू चलू, हाँ हाँ पोखरि छै, एहिमे डुबकी लगबऽ पड़ै छै। चल, चलि एलियै आब। ये डुबकी लगाबे पड़तै, भोरे भोरे नहेलियै या। तऽ नहेलही तऽ चल ने पहिने। यहाँ बात कोन न कोन खराब छौ की? कतौ देव धरन का शगुन बना के जाय लगै छै ये ऊ। आ मेकअप हो, मेकअप मेटा जतै। मेकअप पर छींटा मारि देबै। या या। ये। हाँ, पोखरि के ये नहीं कर, अब डायरेक्ट जे छै से 99 के स्पीड में धावा कूद जो। ये। या। ये बहुते पानी, डूब जाबी है। एकर जिंदगी डूबि गेल छौ से तऽ ताकबे ने करै छी, एहिमे केना के डूबि जेबी? बाबा के दरबार में रक्षा होइ छै, डूबि कहाँ जेता? चलू। बकलेल ई कनिया के बकलेल आ घर हो पानि छीट ले ऊपर। सतो सर बाबा गो। ले। नार के देख ले, चल। बड़ ठहरल पानि ये। ठहरल छै ने? हाँ। तऽ बाबा लासरा लगेबी तब देह गरम हेतौ। चल, सतो सर बाबा की जय। ये कूद तो ना कूदी छै केला ये? कूदै छै ने? हाँ। तब दिल में ढुकै छै बाबा। हाँ ये। हाँ। तऽ चलू। बाबा की जय हो, बाबा गो। ये मंदिर है। एकटा छोड़ा पंडित छै, एकटा बुढ़वा पंडित छै। ये दुनू पंडित है ना, तऽ हे दुनू पंडित से एक एक टाका मांगि लेबै बौआ। हट, दुईटा की करबी? एकटा के लोग कमाइए के ने खिबै छै, दू दूटा। अब एतना एली तऽ मन होइ छै तौलाइए ली। एगो बौआ रहतै ना तऽ एगो रहतै घरमे आ एगो जेबै तऽ बाहर लऽ जेबै। ए, घरोमे रखबी आ बाहरो लए जेबी? हाँ। नहि, एकटा नहि, एकेटा लेबै, दुईटा नहि लेबै। चलू तऽ, चप्पल निकालू ने ये। पापा खोलि। ओम। गोर लगै छी बाबा। तू ओकरा गोर लाग, हम एकरा लाग। हाँ। बाबा गो, गोर लागै छु गो। खुश रह बच्चा, खुश रह। ए, गोमे हाथ खुश रह, दहिना हाथ देखी। हमरा बच्चा, बुझाइए दुनू ना हाथ में आशीर्वाद ई छै हमर। जोगी बाबा है। गे, ई तऽ वैष्णवो ने छै, माछ कछ खाय वाला बाबा छै। ई बाबा ठीक छै। तकरा ने बाबा बाबा गो, हमरा आरके मनोकामना खुश रहू, पूरा भए जाय गो। खुश रहू। खाली खुशे टा रहबै। भीतर चल ना। आय। ओम। सतेश्वर बाबा की जय। ए तोरे डा सतेश्वर बाबा छ हमर ना। ओम सतेश्वर बाबा की जय। ये सबके बाबा है। बाबा के ये कहै छी। ओम सतेश्वर बाबा की जय। घंटी का डोला चरला घंटी ये हमर बाव ना गाता जनकपुर ने बैल के गर्दन में छली बजा भाइन देने तेने ना बजबी छली बैल के। हां ये ओठना ई तोरा बैल नजर आबै छौ। बाबा की जय। अहाँ बात ने बुझै छियै हमर बाव ने बैल के गर्दन में छली एते बड़का घंटी बांध देने ये कामना पूरा कर चल जा। ओम ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। बाबा की जय। चल रह ई सतोसर धाम छे बाबा गो तू हे बाबा ले बैठ बैठो बच्चा। हां ये तू दुईटा धिया पुता कहली ने बेटा। हां हमरा विचार से दुईटा पंडित बैठल छे देखी साक्षात दुईटा बेटा अपना हर गए तू। हां बाबा गो ओठिना से जे अपन मनोकामना रोप देलके तकर पूरा भेलै ना। ये बाबा के आशीर्वाद से सब कुछ है तू बच्चा। ए बाबा छी दुई दांत के छोड़ा या बाबा ई छे बाबा की धोई बाबा चंदन लगेने बाबे से भिक्षा लेने छी। त चलबा छी से कहली चलबा चुन गो। हां हां त बाबा कहै छी मुंह लगे जे छोड़ा जकां या बाबा बकलल आन छी की बच्चो रहे छे मतलब जे उम्र के छोरो रहे छे से बाबा बन जाय छे। हम सब बाल ब्रह्मचारी छी बुझली बुआ। बियाह कहियो न भेल छै तनी कहियो नहीं तब कतऽ से धिया पुता है तो किने गो। हम सब आशीर्वाद दै छै त बच्चा भ जाय छै। हमरो देरी न तोरा नहीं है तो बच्चा एकरा भऽ सकै छै। हेता हेता कतेन बेटा। हां हेता हेता हंस के कहै छी सीरियस में कही ना। नहीं नहीं ठीक हेता बेटा हेता। ए बुआ ए हमर गुरुजी कह देलक तोरा एकदम 1 से 21 हेतौ। ये ए 1 से 21 छा बक ले आ बाबा छी 1 से 21 बच्चा नहीं तो तोरा अंदर जे छै से ओकर 121 आशीर्वाद देलियो तोरा। ई केना आदमी छै ये ओइ जे 121 हम कहलिए 121 टा दो तब अपना के कहियो एक कर नहीं हमरा का कथि करबे हमरा खाली तोरा बौआ होतौ। आ ई केना आदमी बौआ मांगे अपने अहाँ केना के बौआ लेबै ये हम लेबै ना। ए त दुनू गोला के क्रोमो जो मिलतो तब ने हेतो। हे भगवान त हमरे होती बुआ की समस्या छौ बुआ बात की समस्या छौ बच्चा तोरा। 10 साल बियाह करला भागले बाबा। हां अखनी तलिक हमर कनिया धिया पुता दे के नाम ने ले। देख बुआ ई दरबार में जे अबै छै आइ तक खाली हाथ वापस नहीं जाय छै बच्चा। अरे बाप रे बाप तू जे मांग तोर मनोकामना पूर्ण भ जेतौ। कथि रे भगवान प्रवेश कर देलको भीतरी में। हां ये वाह भगवान की जय हो। अरे काम करबे तब ने धिया पुता हेतै खेबे पीबे त ना। बच्चा अपने एहन छी कनिया तोर टिप टॉप छौ बाजार के छी। अच्छा हां हमर जे गाम के त एहने कनिया केला तू। हमर घर भेलै सतोसर। अच्छा अच्छा आ एकर घर भेलै सबैला। अ त कत सबैला वाली के आब ये हम जनकपुर के छियै। हां हां जनकपुर दोसरो बियाह छिकै ने की हम नहीं नहीं तब बाबा को तो आशीर्वाद लग जाय छौ ले चल। आई बौआ कहाँ भेलै और तोरी अखनिए हेतो त कखनी आब हेतै प्रणाम समझबो चल ना अभी अखनी त कुश के कुश पुतर बना के देतो क्या अखनिए त न कहलिए तोरा बौआ होतो त कनी दिन में हेतै त मंदिर में जेबो तब बौआ होतो कहले त कहाँ भेलै। अरे हींग खेबी दूध दही मांस मछली खेबी तब ने हेतो। नहीं बच्चा तोरा दुनू के प्रेम होबाक चाही तब हेतै। प्रेम छै गो क्या दिन से प्रेम मांस मांस बच्चा है छै बच्चा। नहीं नहीं जेबै हम आ यहाँ कहली बौआ होतो के जेबी मंदिर में त बुआ कहाँ भेलिए। अरे तू रचे बौआ है छै और कोन बच्चा आशीर्वाद दऽ देलु जो तोरा ठैक के लेलकै ये। अरे एकरा कहीं न अखनिए कह त तोरा छो बेटा दे दे ये ते मेकअप केलिए बच्चा आ तब तो आशीर्वाद दऽ देबो जे तोरा भऽ जेतौ। ये ई बाल ब्रह्मचारी छियै त हम की करू हमरा बौआ नहीं धोती अब ये। ऐ त बौआ तुरते है छ अकेला झूठ बजली मंदिर ने बुआ होते मनसा रोपै छे भगवान पास। हमरे त अकेला खाली मंदिर मेकअप के लिए तो चल न फेर मेकअप किन देबो। नहीं बौआ कहाँ भेलिए? बौआ घर में है तो घर में। तो झूठ गला बजली है, खाली मंदिर में चल, मंदिर में हो तो कहाँ मंदिर में भेलिए? आब हेतै कनी दिन में। ई बौआ देती है? हाँ। आशीर्वाद दऽ देलहुँ अहाँके, जाउ। हम आइए रह जेबै, जाओ। ए तुम दासीन बनबी, ब्रह्मचारी बियाह लागल छौ त ई तोरा रखता? बौआ देती नहीं है। बौआ देते अपना घर पे आबि के जा, जा। काल्हि चलि जेतौ, जा। हाँ, अथी छै, बेसी बुझै छौ। पंडित छवि बियाह घर बौआ छै। लऽ कऽ पंडित ना? जी छियै, बाल ब्रह्मचारी। हाँ। बाल ब्रह्मचारी जे जकरा कहै छै काल्हि जेतौ, बढ़िया हमारा जीतो। आशीर्वाद देलियै, आशीर्वाद देबै रातिमे। हाँ अखनी ये जते देखै छौ दए दह। अखन हमर गुरुजी दऽ सकै छौ। अरे है दैया ओकरा अथी पकड़ के बैठे छी ने, घुसक ना। ब्रह्मचारी छै। उ दही बूहो दही है। आइ काल्हि के ब्रह्मचारी पे विश्वास नहीं छै। बाबा को आशीर्वाद दे दे। कहिया? आब सब भगवान के कृपा छै ना। कहिया होती है? कहे जे भगवान के समय लगतै कि एखने भऽ जेतै बच्चा? समय लगतै। समय लगतै, समय। जा बच्चा, हमर गुरुजी कहि देलकै। अब ढोंगी बाबा है। नहीं ढोंगी नहीं। हाय झूठ बाजी है। अगर तू तो हमरो मार के खा जेबी या तो मर जेबी। बच्चा बाबा कहल के नहीं देखे जे आब हेतै, चल ना। झूठ के ला बजली है। भगवान ला जाय ला कहलियो तो झूठ बज गेलियो। तो काली बौआ होती है, का है बौआ ये? हाँ हेतै बौआ गो, अपना और खा एके ठिना रहबे। भोजन साजन बढ़िया से करबे। ले ले बौआ हेतै, चल। ना होती तब ये हेतै नहीं देते फेर एकरे लड़े जाइ छियै। ओए पंडित जी जी उहे देती ना बुआ। दे देलको जे देख लो या बक लेलबी। ये गुरुजी अपने जइयो, बुझलियै? ई जजमान पाइयो तैयो नहि देलक। जाउ अहाँ, आब तऽ किछु नहि हैत, जाइ छी हमही आब। 4 गाँव के 8 गाँव के एगो श्मशान छै, जेना जनकपुर छै तेना। हाँ। ये जतेक अबै छै मरन हरन मुर्दा ओहि जरै छै। हाँ। एगन सबेरमे हाँ। सब मिल कऽ पूरा गाँव के आबि कऽ परिक्रमा करै छै। हाँ। सब सप्तऋषि के बाद छै पहिल के साबी के। हाँ। आ तब ई मंदिर हाल में बनलै सप्तऋषि के बाद में। तब अखनी हिनकर 7टा ऋषि रहै छलै ना। हाँ, 7टा ऋषि रहै छलै। तऽ ई मंदिर के परिक्रमा करै छै गाँव घर सब सब मिल कऽ, सबके एक मेल मत सब हिनकर पूजा अर्चा भोग राग धूप अगरबत्ती सब दै छै। ओहिठिना जे मनसा रोपि कऽ आबै छै तकर पूरा होइ छै? तब होइ छै। ओहन मनसा रखबै कहाँ से अहाँ जे होतै मनसा? मन जे ओहन मन लऽ कऽ अबै छै तऽ होइ छै, जय जय होइ छै। जय जय होइ छै। हाँ। सुनली? हाँ ये जे मनसा रोपि कऽ आबै छै तकर जय जय होइ छै कि नहि बाबा गो? हाँ, आ जे नहि मनसा रोपि कऽ ओहिना फिरता जाइ छै। अरे बाप रे, आ भेलै तोरा मन खुशी? होती है। चेहरा पे एक बेर दे दे हंसी। ये तो हंसी तो छी बाबा गो। हाँ बोलो। सतोसर बाबा। हाँ। हमरा आर के फेरो एबे। आउ ली आउ ना। शुद्ध आत्मा सब है तो शुद्ध सब चीज पेबे, सब चीज। नहीं मन में कपटी कऽ के एबै, एहन एहन बहुते अयलै बड़का बड़का जादू के छड़ी लऽ कऽ, तऽ ओहिने गेलै फिरता। जकर आत्मा शुद्ध है तऽ जय जय होइ छै। अबै छै बच्चाके लऽ कऽ अठराम करबै छै, नवाह करबै छै, पूजा अर्चा करबै छै, सबके गाँव घरके जे अब सबके पान प्रसाद दै छै, वितरण कर, तेहन खुशी भऽ कऽ जाइ छै। जय बाबा की जय। जय बाली। हाँ हाँ गोर लगै छी, गोर लगै। एते ठेहुने पर पैर में छुबी ने ना कह। ए ना कह। आइ काल्हि पैरो छुबे ले लोक के मुश्किल लगै छै। जे झुकै छै हाँ सेहा सबसँ ऊपर जाइ छै। की गो बाबा? केला के घर झुकल रहे छै ना, चढ़ै छै कतऽ भगवान पूजा पर, की ने बाबा गो? ताहि दुआरे बाबा लग झुकि जे शुद्ध आत्मा से शुद्ध आत्मा से होय तऽ जय जय होतै। मुड़ी नहि लीबै छौ गे, स्प्रिंग सेट नहि छौ। ये या लीबै छियै, देखियौ ये। जय भगवान, जय भगवान। बाबा गो होते धिया पुता ना। आत्मा शुद्ध होते तो होते, आ नहीं नहीं होते तो जेहने छी तेहने रहबै।